सरकाइलो खटिया जारा लगे, सरकाइलो खटिया जारा लगे, जारे में बलमा प्यारा लगे। अरे पंखा डोलाई दियो ना ये सजनिया, पंखा डोलाई दियो ना, पंखा डोलाई दियो ना ये सजनिया, पंखा डोलाई दियो ना, कि हमके गर्मी बरसाताबे सजनिया, पंखा डोलाई दियो ना, कि हमके गर्मी बरसाताबे सजनिया, पंखा डोलाई दियो ना। बुझियो गर्मी में कछुर काट के ओछानि पर रहि जाइ छी, बुढ़िया बेचारी रहै छै तऽ बढ़िआँ जकाँ बेना डोला दै छै बढ़िआँ जकाँ। आ से जहिया से मरल तहिया से कष्ट कटैत रहै छी। देखै छियै गर्मीके मारे भरि दिन देहके हगुअबैत रहै छी, घमौरी भऽ गेल हन देह, घमौरी एकदम जे है अपसियात भऽ जाइ छी गर्मीमे। ए कहाँ गेलियै समतोलापुर वाली? कते हमरा मिरचाई जकाँ लागल ये, पूरा माथा खोजला। समतोलापुर वाली? हाँ हाँ, ढोरबा बाबू छथिन। बुझियौ। अयथिन ना बाबू, बैठथिन ना, देखी। कहलियै ने अहाँके सैं के जे पाइ हम देलियै। हाँ बाबूजी। कहलकै जे काका हम जाइ छियै लुधियाना, जे भाड़ा के पाइ कौड़ी नहीं है। आँय? हाँ बाबूजी। तऽ हम 2000 रुपया देलियै अहाँके सैं के, अखन तऽ घुमा के एको पाइ नहि देलक हन। बाबूजी गेलखिन तऽ तहिया से बैसले रहि गेलै, काल्हि परसू से काम धलकै हन। आ तते ने गर्मी होय का गिरै है, गर्मी के मारे पूरा देह में घमौरी भऽ गेल हन, बुझली? बाबूजी हिनका तऽ देह में घमौरी, हमरा तऽ बुझाइए जेना कि कते ढील फड़ि गेलै, कते नोचू कते नोचू, हमरा तऽ माथे नहि शांत रहैया। ढील अहाँके फड़ि गेल हन? भऽ गेलै, देखबे करै छथिन अकेला के अगना घर वाला। ताना में जे है अहाँके हम मदद करै छी, अहाँ हमरा मदद करू। देखी तऽ बाबूजी, लेकिन हमरा पेट हगुआ दिया। देखते देखते केना घमौरी भऽ गेल हन, केना करै छथिन। ई तऽ पेट तऽ अपनो से हवा लेथिन, लेकिन ढील जे छै जे माथा में तऽ फड़ि गेल, निकलते नहि। तऽ हमरा कहू ना, हम एका गोट के ढील के सुरैर देब। देखी बुझलियै, हिनका ढील हेरेबै छन। बुझियौ आ 20 साल के एक्सपीरियंस है हमरा, 20 साल के एक्सपीरियंस। माय सच में बाबूजी ढील हेर लै छलखिन। ओनाहि तो घर पर कोनो काम धंधा नहि रहै है, बैसल रहै छी चुपे चापे। आ यहाँ के जे ढील हेर देब तऽ कते हमरा जे पुण्य होतै। ओ तऽ होबे करतै, लेकिन बाबूजी लोक सब देखतै तऽ की कहतै कि देखी बुढ़वा जाकर ढील हेरै छै। अरे छोड़ू ना, के देखतै? नीक नहि ना छै। आई अंगना घर में एतै के दोसर? से तऽ सही बात कहै छै, तऽ हमर तऽ अकेला के अंगना घर है। ओनाहि तो यहाँ के से लुधियाना रहै है। हां, ओ साया के तऽ बाते छोड़थिन, हमरा अड़ोसिया पड़ोसिया से ज्यादा दिक्कत है बाबूजी। दोसरा के छोड़ू, घुमू ना घुमू, अहाँ के बात कम लिख सुन दै छी। आ चमकुनिया मार गे भाऊजी महादेव देखे जाब, चमकुनिया मार गे भाऊजी महादेव देखे जाब, चमकुनिया मारबै ना हमें ढील मारबै ना, है चमकुनिया मारबै ना हमें ढील मारबै ना, अहाँ जे कहबै कनिया। हाँ बाबूजी। अहाँ जे कहबै कनिया, हाँ, हम नथिया देबै ना, अहाँ जे कहबै कनिया। देर कोन बात के, बना के ला देथिन ना। अतने नहीं। हाँ, अहाँ जे जे कहबै हम से से आनि देब। आँखि के काजर, होठ के लाली, मांग के टिकली, सच में बाबूजी के नथिया। हाँ बाबूजी, हमहूँ चाहै छलियै कि एगो हमरो ऐसन कोनो आदमी मिल जाए जे हमर शौक अरमान पूरा करे, किया तऽ हमर घरवाला तऽ बाहरे रहै छथिन। हाँ, हुनका से तऽ फोने से बतिया के रह जाइ छी। आ केहन होइ छै नाक के कान के लिपस्टिक रे सेनुर रे, आइ तक तऽ कोई देलक नहीं हमरा खरीद के। सब पूरा करब अहाँके, सब पूरा करब। ओ सारा काइलो खटिया जारा लगे, सारा काइलो खटिया जारा लगे, जारे में बलमा प्यारा लगे। ओ सारा काइलो खटिया जारा लगे, सारा काइलो खटिया जारा लगे। बाबूजी मन लगै है ना, मन लगै है ना यहाँ। बाबूजी बाबूजी की करै छथिन? हाय गई माँ गई, हाय ओना बेटी पुतो के लोक करै छै। बिलाई नहीं सुंघाई ले दे तो पहुंच गेलियै यहाँ। हाय हाय, अहाँ गेल छियै? हाय कथी है केना सटम सटा कर छी बाबूजी? के कथी भगले? ससुर है त बापे ने भेलै। लाजी नहीं लग गया, ससुर भेला बाप के अंदर। अरे कोनो गलत बात नहीं होय छलै। कते अहाँ के मन में पापी है, हिनका माला फंसल छै त कनी। बाबूजी की करै छथिन? हाय लाज शरम नहीं छन ये। देखियौ, ई बेचारी कहै छै ने चीनी कि- बुढ़िया हमरा एहिमे लगबै छलै, बटन टूटल है ना। हाँ। माय गए दुआरे। बुढ़ा बुढ़ोरा जब बुढ़ से नहीं गेलिया की हैं ये यहाँ गेल छी का? हम पागल छी मन भऽ में गेल पाप सब केलक देखै हँ। छियै जब हम एबे केलियै अंगना में तऽ यहाँ किया एलियै? गई माय के भेदिया लैत घुरै छै यहाँ भेदिया। आय हम भेदिया। तऽ आयल छलियै हटिया जाय लागी संग करे लागी हैं ई के के कर छथिन दिल तक आई बेटी पुतोह की भाई कते मन में सब करे छियै, बूढ़ वृद्ध आदमी सेहन रहतै। एहन बाप कोनो भेलै कि बात ससुर नहि है। भेलै, है ना? आँय। आँय, एते हाथ दे- मन में सब करे लगली तो ओना ई बेचारी हमरा साँझ भीतर चाय पिया दैया। विदेश खटिया अरे तऽ विदेश खटै छै तऽ की भऽ गेलै? साय खटै छै सुनत तऽ चारि गो गाड़ी पर तऽ भने तो पनि चारि गो गाड़ी देथिन। हमर साय के अहाँ जकाँ चारि चारि गाड़ी तऽ ओ दाम छी भऽ गेल हाँ। फिर दाम ये छी काय काय नहि करू, जाउ ने एतऽ से। है जाइ छी ना जाइ छी हिनकर बेटा के कहबी हम सबटा बात के एना ना करै छलै बाबूजी। मन में अपने पाप जैसन छी देखलियै। तैसन सोचै छी। आँय, बाबूजी सही बात छै। बिलाइ नहि सुहाइ ले तऽ पहुँच गेल। बाबूजी सुनथिन ना, कहीं कहि देते हिनकर बेटा के तऽ बात बहुत बढ़ि जेतै। एना करथिन जाथिन आ सुनथिन ना, रात के मिले के होतन तऽ रात के अयथिन। अन्हार में। हाँ, अन्हार में। हाँ। ठीक ना, ऐसे भी तऽ अकेले बघारा में सुतै छथिन है ना, तऽ रात के आ जाथिन, हम तऽ अकेले रहै छियनि आ रात के आ जाथिन। केवाड़ी नहीं लॉक करबै अंदर से। नहीं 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 नहीं, ठक ठक तऽ हम खोल देबै हाँ, ना। भीड़ ठीक केने बात। रहब। हाँ जाथिन ना, नहीं तऽ बेटा के कहि देतै तऽ हिनकर बेटा चलै छी। हमरा हमरा दुल्हा के फोन कऽ के कहि देतै। नहीं तो हमर बेटा एक नंबर के मरखा आदमी है। हाँ हाँ जाथिन जाथिन। बुझली? देखी तऽ केना। चलै छी हम। हाँ ठीक छै बाबूजी, जाथिन। Bye. Bye bye, tata. See you. See you tomorrow. See you. जाथिन जाथिन बाबूजी जाथिन। चलै छी हम, चलै छी। बाप रे बाप, बुझू स्पॉट पर हमरा पुतोहु पकड़ि लेलकै। कहीं हमरा बेटा के नहीं कहि दै, नहीं तऽ हमर बेटा भात खाउ की ससारि देत। अरे जल्दी जल्दी जो है ना बालू खाली कीजिए, क्योंकि हमको जो है ना हटिया भी जाना है। आज हमारे घर वाली जो है ना बोली थी माछ खाएंगे माछ खाएंगे, इसीलिए हटिया से जो है ना माछ लाएंगे। इसके बाद ए आ बारू फेंकत रहू, बालू के फेंकत रहू। आगे बाबू की करे आके मालूम या आय सब दोलापुर वाले के घर है ढील तक तक के करे एकरा भर फस के पचिए नहीं या। अरे भाई की बात रहल हाँ, छै? सही कहै छी हम, अहाँके सही कुछ- कहै छी। आइए। अपना माइक से देख कहलिया आ मौगी गाल नहीं लागत है, मौगी कहलिए चलो कनी हटिया दुनू गोरा जाइ छी। आ देखले त बाप रे बा, ई बुढ़वा के कचरा त कचरा बेटा आइए से बुढ़वा से डराबै। नहीं कुने के गेलै ये। पागल भऽ गेलै बुढ़ ने बुगलैस करी बुढ़बा। की कहतै? तऽ बुझलियै। की कहतै? चलू जहे तऽ से कनी बाबू केहन है। आइ चल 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 देखा दै छै बुढ़वा के हम। एक नंबर बुढ़बा पागल भऽ गेलै, सुनै एली जना बुझाइ छै। बाबूजी आँय? जैथिन, हिनकर पुतोह बड़ा अग लगैन भऽ गेलै हन। बेटा के कहि देतन तऽ बेटा ओते लड़ाई कर। डरै किया छी का? आँय, हम बेटा पुतोह से नहीं डराइ छी का। बाबूजी हिनकर बेटा बड खराब छथिन, देखै छी पूरा गांव में हल्ला करते ओते में। हमरा घरो वाला के फोन कऽ के कहि देतै जेहन एकर बेटा है से आधा कपारे हिनकर तऽ पागले छै। अहाँ चिंता नहीं करू, ओहि के लेल चिंता नहीं करू। नहीं नहीं बाबूजी चिंता देखियौ। नहीं करू, देखियौ। आँय, चिंता नहीं करू। की करू? देखियौ, नहीं जाइला। बाप रे, लिपस्टिक सब लाइ। लगेने छै। आँय हो, हाँ। की कहै छै? की कहै मौगी छै? छै। आँय, मौगी भऽ गेल, हाँ मौगी। रे मौगी आँय, हम किया हो? आँय, आँय, की करै छै? हम सिंघार पटार केने छी का? काम छोड़ के आबऽ पड़ल हमरा, काम छोड़ के। हमर बाऊ मरि गेल के मतलब कथी? हम सब मात नहीं घूमू। आँय, हम बाऊ के अरमान पूरा करै छी। अच्छा रेणुआ सिंघार बाऊ पटार। के बाजबे नहीं करन तऽ हम कहि देबो। कोन मुंह से बैसे नहीं जाय। यो। बेटा पूछत क्या आगू ने आ तोय पर केना करी गई माय। आइ हो, आइ हम केहन छी अहाँ ये? केहन छी अहाँ? आँय, एको रत्ती लाज शरम केहन नहि छी? होइया? कथी आँय? के लाज शरम होइ छै? कथी करै छलै हम हिनकर? अबे तऽ हमरा बाबू सने अहाँ ढील के लहरबै छलियै यार। ढील हेराइए लेलियै तऽ की भऽ गेलै? कते दुनू प्राणी के सोच गिरल ये। अबे मर्दाबा सने ढील हेरबै, हाँ? आइ तऽ मर्दाबा मर्दाबा कतऽ अरे से हम आइए? हेरबै रे, हम हेरबै। बाबू दूसरा से क्या हम करतै? वैसे हेरै। बाबू हम भूल आ, भूल गेलियै, हमर बाबू सब केहन कहि देलियै सोच गिरल यहाँ के? हमरा सबके जैसे ना जे करने जेहन के रहै बाबू। तेहने बाजै। आइ हो, धिया पुता के लोक सब। अरे पेप्सी पिए बहिना ये सजनिया, कोका कोला पिए बहिना। अरे पेप्सी पिए बहिना ये सजनिया, कोका कोला पिए बहिना। कि चलू ना हटिया पर यहाँ के कनिया छोला खुए बहिना। यही सब छोला खिएबै, छोला खिएबै, यही नहि। सब नौटंकी करता। हौ, कम से कम आबो सुधरि जा बाबू, कहि देलियौ, कहि देलियौ सुधरि जा। के सुधरो? सुनथिन ना, आँय, सुनथिन ना। हमरा तू सिखेबे रे, हमरा जन्मल हमरा तू सिखेबे। आइ हो तनी तोहर सुनिए बाऊ हो। बाबूजी। बाऊ हो तू। अरे बेचारी के सियाना एक बात ये सुनथिन। लुधियाना रहे है। एक बात सुनथिन, हिनके जमीन जत्था में है ना बेटा पुतौ हाँ हाँ हाँ। निकाल देथिन घर से। आइसी आई। आय निकाल। हाय, हमरा के निकाल दे, हैं? हमरा के से निकाल हमरा दे। निकाल दे, अहाँ छोड़ी जहिना नहि। उदान भऽ गेल छियै ना, फोन कऽ के कहै छी अहाँ के सिया के, सिया के कहै घर छी में से निकाल कि हमरा देथिन। बाबू सब संगे रानी टक्का खत्म ले भऽ टक्का। जेतै। आय के बाद तू तो हमरा खाना पीला नहीं दिया, यह बेचारी हमर भनसा बना देतै आ एकरे नाव से जमीन ली। बुझियौ आ बाबूजी के गर्दन बाप रे बुझियौ। की बात है ये? सुनी तऽ हाँ, की की जमीन बजियौ? लिख देतै, जमीन। हमरा। हाँ, कहि लिख देतै। कान हाथ तोड़ि देबौ, तू गुलाब कहत घर में हमरा आई बैठ कऽ बेचारी से तऽ ओकरा में लिख देबै। हैं? तोहनी सन सन मौगी के छिहत्तरी मौगी को है छिहत्तरी छिहत्तरी मौगी ने छिहत्तरी ने हम सब भतरी छी सब भतरी कोन की मुंह कर से लेबै बजी, कोन मुंह की से कर लेबै? भाई, की कर लेबै? भाई, की कर लेबै मर्दाबा? की कर लेबै? ओना नहीं, ओना नहीं, हमरा याद आबि ए गेल। डार्लिंग सुनो ना जमीन मेरे नाम पे लिख दो तभी सबको तो चुटकी में उड़ा देगा मैं चुटकी में क्या मुंह पर चुटकी में उड़ा देगा ओकरा सबके बजै दियौ ना। सब नहीं तन उएह बात पर हमरा जे है यहाँ कहलियै सतबतरी छी हम हाँ। तऽ हमरा ई गाना याद आबि गेल गायथी न तऽ गे सालो नहि लगलौ भुला गेल गे सतभतरी सनम अच्छा। अरे वादा कसम सब भुला गेल गे सतभतरी सनम अरे वादा कसम सब भुला गेल गे सतभतरी आय हो तोरा 55 वर्ष के उम्र में तोरा जे है जवानी चढ़ल है अरे जवानी अरे चढ़ल है उमर नहीं धंधा छै उम्र की हैं? अरे भले उमर है चचरी पर जाके लेकिन मन अखनो कचरी खा के करै कोई बात नहीं सबटा तोरा निकालबा हाँ ये ये सुन कहू ना बुढ़बा हमरा बुझाइए मोगी सने फंस गेल है बढ़िया से फंस गेलिया तऽ कुछो ने कुछो उपाय लगबऽ पड़तै नहि तऽ बुढ़बा पूरा जमीन लिख देतै तऽ ओए। अपना सब रोड पर आबि जेबै ओए। रोड पर- एना करू ने एना करू आइ हटिया छै ने बुढ़बा के केनाहियो के पोहला के लऽ चलै छी अंगना आ कहबै मछली आनबै मछली खिएबऽ हाँ तब चल ई घर में चल घर पर लऽ जेबै आ बान्हि के कुटबै बढ़िआँ बढ़िया जकाँ। से चल प्यार से बात कर प्यार से। ई बाप रे। ये ये हमर बाबू के छोड़ बाबू आय घमौरी फोड़ै हौ आय हाउ तोहर पुतहुआ फोड़ि देता घमौरी ये ये घमौरी फोड़ि दियौ त फोड़ि दियौ त फोड़ दै छी बाबू फोड़ि के दियौ। खबर नहीं नहीं ओकरा नहीं पकड़ फोड़ दै छी पकड़ पकड़ एकरा बाबू बुते नहीं घमा पकड़ पकड़ एकटा बिटू कर लेला अच्छा, छोड़। एकटा बिटू कर लेला बाबू बाबू एम्हर हम सुन, सीता एम्हर मस्करी सुन। भऽ जाय एम्हर सुन न बाबू कहैला की आइ हटिया छै जाइ छै 2 किलो मछली आनबै रोहु मछली बुझल रहु मछली हँ हम चाहै छियै बाबू तू मछली खा कऽ आ ओकरा घरमे तऽ कोइ छेबो नहि छै तू ओकरा दूरी पर आबि कऽ सुति रहिह हाँ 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 हम मछली खेबै रहु हाँ। आ संगे रहते हमर बहू हाँ हाँ कोई बात नहीं संगे रहतै जल्दी आना मैं गेट खोल के रखूंगी ठीक ना ठीक है हाँ हाँ सी you get कैला हे I love you I love you hi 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 पूरा फाटा के खोल के रह पूरा ये फाटा मुँह के। में बसा चल करू ना। चल ये चल ये था अब हमर चलो डार्लिंग बाबू चलती हूँ मैं हाय चलती हूँ चलती चल चल बूढ़ भऽ गेल नाक लगले छ नै आँय आइयो अहाँ सब कथी टुकुर टुकुर मुँह तकै छी देख लेलियै हमरा बाबू के चालि छिचा आँय बेटा पुतहु जवान छै घर में पड़ल आँय आ बुढ़बा जे है से एकदम जवानी चढ़ल है बुढ़बा के जवानी आँय यही केला से की हेतै अपने ने नाम गाम हंसतै यौ गाँव में जे है से लोक सब जानतै तऽ की करतै थुए ने थुए थुए ने करतै आँय ताहि दुआरे कहै छी जे गलती हमर बाबू केलकै हन से गलती अहाँ सब कखनो नहि करब नहि तऽ समाजमे चलैके मुँह नहि रहत समाजमे चलैके मुँह नहि रहत।